सोच विचार के अगर हम धरना प्रदर्शन के करब तो ज्यादा से ज्यादा संख्या में उपस्थित उठल जाएगा और हमें सोच में बहुत ज्यादा था और एकर प्रभाव जे सरकार के ऊपर में सेहो पड़तै। ज्यादा हमने कहब, बहुत बहुत धन्यवाद हमरा मौका देने बाबू के। बहुत बहुत सुंदर, बहुत बहुत धन्यवाद भैया। अब हम आगा बढ़े, अब हम बजरंग साहब राजपाल झा जी के जो अपने मंच पर आबी और ई धरना के संबोधित करी। एक बेर जोरदार थपड़ी संग स्वागत होबाक चाही राजपाल झा भैया के। बहुत बहुत धन्यवाद मिथिला स्टूडेंट यूनियन के जे नवका कार्यकारिणी बनल हैं, तिनका सब गोटे के हमरा तरफ से हार्दिक शुभकामना, हार्दिक बधाई। और ई पहिल अहाँ सबक कार्यक्रम है, दोसर दोसर कार्यक्रम में अहाँ सबक पहिल में हम उपस्थित नहीं रही। और हमरा लगे जहिया से हम मिथिला स्टूडेंट यूनियन के हम कार्यकर्ता नहीं छी, लेकिन मिथिला मैथिली के लऽ कऽ हमरा अंदर जे अपन ज्वलन है, जे आगि है, ओ आगि कतौ ने कतौ, चाहे अहाँ सब गाम में करी कोनो संघर्ष, चाहे अहाँ सब दिल्ली जंतर मंतर पर करी, हम हर संघर्ष में हमर इच्छा रही है जे हम ओतऽ तक पहुँची। और एहिसँ पहले जे टाइम 2000 तकरीबन मिथिला स्टूडेंट यूनियन एहिठाम आयल छलहुँ, लगातार 10 दिन तक